हम भेंट करै छौ, केना नहि तू नहेबही? आँय? बकर बाप रे, एते महकै छै। आइ जेना लोक भैंसी के नहबै छै तेनाही तोरा आइ नहेबौ। यहाँ चल, आइ डोल लऽ लेलियौ, आइ लार लऽ कऽ पूरा रगड़ि रगड़ि कऽ नहेबी। नहेबी के? आँय? जीवत अगलो साल नहि अबैया। ताइ गे दाइ, सबके पुतहु कते नीक भोरे उठै छै, नहा सोना लै छै, घूर धुए ला कऽ भली तापि लै छै, कपड़ा लत्ता पहिन लै छै। आ ई जनमलवा डाही नहाय के नहि नाव लैया। आइ नहि नहेबही तू? नहि अबैया, नहि जेबैया। तोरा केना नहि नहेबही? चल पहिले, आइ छोड़े वाली नहि छौ। चल गुरु, टांगा धोइ लेबै मात्र। टांगा धोइबी? हाँ। हमरे नाव छै ललमुनिया, तोरा गरम पानि के, गरम पानि के लग जेबैया। रख दै छौ, हार तोड़ देबो जे बढ़िया। चल चल धोछिया के बेटी, पहिले रुक, हाथो दुखा गेल। बाप रे बाप, एटा पुछले छी यो। तोरा हम अखनी बताबै छी। चल चल, एने चल। गाय, बाप रे बाप, गाय, धोछिया के बेटी, रुक। गाय, बाप रे बाप, तोरा हाथ छूट गेलै। गाय, अते दिना से नहि नहाना छै, ओकरा कहाँ किछो भेलै? गाय धोछिया, गाय, गुलटनवा के पुतहु ने नहाइते त तू ने नहेबी? अहाँके बेटा रुक छोड़ै पहिले। छह महीना से आ नहि छोड़े वाली नहि छौ हमरा। गाय धोछिया, नहा के तोरा रहबौ या तोरा भूसरा के पुतहु के नहि, तोरा तऽ नहा के छोड़बौ। छोड़ गए, रुक के धोछिया भऽ गए, आ छोड़ब। बाप रे बाप, दैबा हो दैबा, हमरा किछो नहि फुरा दैया। ई मौगी हमरा एतेक दौड़बैया, हमरा लगैया आब देहमे जान नहि यऽ। जेना साइकिलके हवा टायर पंचर भऽ जाइ छै तेनाही हम लगै छै पंचर भऽ गेलहुँ। आब हमरा काम नहि करैया, पूरा देहके लगैया ऑक्सीजन हवा कम भऽ गेल हँ। ई धोछियाके बेटी केहन भऽ गेल से नहि जानि, नहायके नाम नहि लै छै। लेकिन हमहूँ छोड़ै वाली नहि छियै। तू जलभी एकदम डायरे डायरे तऽ हम पत्ते पत्ते। आइ तोरा हम नहा कऽ रहबो, आइ छोड़बो नहि। जेबही कतऽ? रुक रुक धोछिया के बेटी, आइ छोड़े वाली नहि छौ आइ। कोन घरमे हमरा बियाह भए गेलै, घरवला किछो नहि कहै छै। ई बुढ़िया मरे वाली टुनकी वाली बुढ़िया आ टोकरा कहतै नहा नहा, जेना हम अकरे लए सुतै छियै। कोइ छियै? देखलियै हन, देखलियै हमरा पुतहु के? आइ तऽ मगिया के छोड़बै आइ तू नहि आइ। पकड़ि ले ने हमरा, बिना केना नहेने हम रहबै नहि आइ। बाप रे बाप, आइ केना के जे भले ना इएह डोल लऽ कऽ पानि ढारि ढारि कऽ आ भैंसी नहाइत रगड़ि रगड़ि कऽ पुआर साइड नहेबै। रुक आइ, आ जइमे तऽ जइमे कतऽ आइ? यौ, कोइ देखलियै यौ? बौआ यौ, यौ, ओने हमर पुतहु के देखलियनि जाइत? नहि देखलियै? माय गे माय, गेलै कतऽ मौगी के? हमरा तऽ किछो नहि फुराइ दैया। आँय, कतऽ छै जानवलवा डाही? आँय, समझ तऽ होइ छै पकड़तै। बाप रे बा, हे भगवान, एते ठंडी किया दऽ देलियै? ई धोछिया ललमुनिया जे छै ने, बार बार हमरा दौड़बैत रहै छै ई ठंडीमे। धोछियाके बेटीके कहलियै पैसा ले आ हमरा दिअ ने जरूरत पर। धोछिया मौगी कतौ नहि भेटल। आइ हम जे छै से कते खोजौ। आब हम हाय कायम गेलहुँ, आब हमरा काम नहि करैया माथा। लेकिन धोछिया जैते भाई के कतऽ, कखनो तऽ घर अयबे करतै आ तब बढ़िआँसँ भैंसी नहाइत रगड़बै। आब हम जाइ छी, थाकि गेलहुँ। आब हमरा लगैया नहि देह नहि काम करैया। धोचिया घरो पर नहि छै, की जाने कतऽ बकबैत रहै छै। नहि ओकर पुतहु छै, नहि ओ ललमुनिया छै। कतऽ खोजबै नहि खोजबै पता नहि हमरा। एहि ठंडीमे दौड़बैत रहै छै। मोर मोर करै छै। हाय हाय, कथी सड़ल महकल है? ऐ हे ने, सुनू तऽ, अहाँके बुढ़िया कतऽ छै? हमर बुढ़िया मरि गेलै। मरि गेलै? हँ। गै माय, गै माय, अहाँके कथी महकैया देहमे? के किछु, हम तऽ कते नीक सेंट छिट के आयल छै। सेंट महकै छै। गै माय, हैया, अहाँके बुढ़िया कतऽ यऽ? मरि गेलै। मरि गेलै? हँ। गै माय, गै माय, हमरा सब पैसा लेने रहै, हमर पैसा कतऽ देतै? दए कऽ नहि मरलै, पहिले मरि गेलै। हमरा से रोज के खेंगार से नहाय तऽ मरिए गेलै ने हमरा लिए। गै माय, रोज के खेंगारै ये नहबै लए? अखनियो खेंगार न से मरै छै ने, कते यानी कि मरि जेती तऽ नीके हेती। है, ई की बात बजै छियै? यानी कि जिंदा छै, कहै छियै मरि गेलै, मरि गेलै, एहन किया बजै छियै? हमरा खेंगार खेंगार ना आबै छै। ना आबै छै। धोछिया के। बुझलियै? देखो हैया लियौ, हैया लियौ, लियौ, हैया लियौ। जनमलवा डाही, आइ तऽ हम बापक हाय, बियाह हाय, नहि हाय, हाय, सजा करै छौ। हटू पहिले, हटू, हट। ललमुनिया दी। बाप रे बाप, बाप रे बाप, एकरा हम छोड़े वाली नहीं छी। देख कते महकै छै, महकल ने? आइ महकल तऽ अकल अहाँ जानू, हमर पैसा लाबू, एहि ठंडी में दौड़बै छियै। बज्जर खसै। हमरा यहाँ जे छै से देखै छै घर के हमर पुतहु महकै नहि छै नहाय के नाम नहि ला छै एक भोरे से चारू दुनिया हमरा जे छै से देखियौ देखै हम से सब नहि जानै छियै महकै की की है लेकिन हमर पैसा दियौ अहाँके घर पर गेलहुँ रह कहीं हम दूरे रहू हमरा बजार खसै पैसा दियौ अखन पहिले पैसा के ताक चलै छै सब अखन ठंडी में शीतलहरी में लोग के पैसा होइ छै ऐ तऽ पैसा नहि देबै तऽ केना हम सौदा बारी करबै हमरा लग पैसा नहि छै ऐ लै घड़ी में सब जाने या दै घड़ी में कोई नहि जाने एक काम करू ने मिर्ची वाली ओते जोर से हल्ला नहि करियौ तऽ टोला मोहल्ला के लोग ओहिना टोला हमरा पर मोहल्ला लागल की छै है नीक से ई हमरा तऽ ई लागैया भिखाम भिख मंगा छियै बुझलियै कनिया, एहि ठंडी में ने साला सुनू ने। सामान लाबि कऽ नहि दै छियै सुनू ने, हमरा पकड़ा देलियै अहाँ हमर जे छै से सास। देखियौ केनी मदद अहाँ करू आ झट सन अहाँके हम पैसा दऽ देब कथी मदद करू ई डोल पकड़ू आ केनी लऽ कऽ चलू हमरा पुतोह के रगड़ि कऽ केनी नहा दियै ऐ हम नौकर छी अहाँके आँय अहाँके पुतोह ये केहन खानदान में बियाह करलियै जे नहबै नहि ये ए, कनिया, नौकर नहि नहि नौकर नहि रहू मलकिनी रहू लेकिन ई धोछिया की जाने गेलियै केहन खानदान के हमरा बेटा दुनू जानू हमरा पहिले पैसा कनिया, दियौ जहिया से बुझलियै? ठंडी गिरल हन तहिया से धोछिया नहि नहाय छै नहि दूरे रहू हे कनिया हे अहाँके प्यार पकड़ै छी प्यार पकड़ै छी कनि मदद करू हम ने छलियै यार ई बुढ़िया के गेलै कोन एकरा मिर्गी तेज भेल छै हमरा खेंगाली छै मरि जात मरि जात एहि ठंडी में मरि जात मरि जेतै तऽ बढ़िआँ छै मरि जेबै तऽ के अगर पुतोह हेतै सुन ने तू मर जो अपना बेटा के जे छै से नीक संस्कार वाला लड़की ई सब बात बियाह तऽ करी ने सुनू तऽ यानी कि ठंडी रहतै तऽ अहाँ नहि नहेबै हमर घरवाला कहियो कहबे नहि अरे एना एना देह में अथी फड़ि जात कनिया बुझलियै? कनिया चमोकन फड़ि जात देह में सुनू ने सेल छिटबै। अहाँ सेल जुआन जहान छी केन बलगर छी केन अहाँके नया खून पानि आ केन पकड़ि कऽ लऽ हमर चलू तऽ पैसा दियौ हमर पहिले। पुरान खून हमर पैसा दियौ पहिले बुझलियै बेचारी अखन हम देह में पैसा लगा चलै छी माय ताकरा पैसा दियो हम आबै छी तोर बदला पकड़ू ने पकड़ू ने कनिया हे अहाँके 2 रुपया ज्यादे कऽ कऽ दऽ देब हम डोल दियौ हम डोल डोल हे लऽ कऽ चलू अहाँके नया खून पानि छै लऽ चलू मे के जल्दी चलू जल्दी चलू बढ़िआँ से हम अहाँके पैसा दऽ देब हमरा छोड़ि दिअ पक्का हाँ उ बुढ़िया के पैसा हम अहाँके कहू तऽ हम मरि जाइए ठंडी हम में मरि जाए हम काल्हि दऽ देब अहाँके पक्का भागो भागो जल्दी चलू जल्दी आइ चलू, चलू, भैंसी नहि तऽ रगड़ रगड़ पैसा कऽ लहैबै देबै कि नहि देबै पैसा अहाँके 2 रुपया कनिया हम ज्यादे कऽ कऽ दऽ देब लेकिन मऊ गई बड़ ठंडी छै कथी भेल? ई की केलियै ये ई की केलियै मौगी कतऽ गेलै हँ गे जनमल बा डाही आँय भैबा कटनी ई कोन कहै छै तिरिया छै तऽ पढ़ाइ के दैबो नहि जाने आँय, कतऽ आँय। लोपित कऽ देलै आँय, मौगी केकरा के? गारि दै छियै आँय? केकरा गारि दै छियै मैया गे मैया एक तऽ कते कठिन से जे छै से मौगी धोछिया मौगी पकड़ैले आ तब हमरा पुतोह के तू भगा देली हम हम भगा बंजर खसा देली दऊ तऽ की करबै? आ तोर रुपैया दऊ आ थूक लगा ला आ थूक लगा के तऽ मुंह के थकुच देब पैसा हमरा देले थकुच। घड़ी में बड़ा तोरा गारि थकुच लिए के राखि देबौ कथी धोछिया छियै पहिने के। कथी छियै हाँ, की तू बुझै कते छी? दिन से हमरा की तू दौड़बै बुझै छियै कुत्ता की नहि तू बुझै पैसा छी? किया नहि अगे देली भैया कटनी कथी तू भैया की कटनी? बुझली जे तू हमर भैया पैसा कटनी? नीचे से लही के आँय, किया? पैसा आब देबौ पैसा नहि आब देबै आगि लगा दौ देखै छियै बंजर खाना खसा पैसा दे फरिया आगि लगा दौ, फरिया बंजर खसा खसा दे देब। दै छौ तोरा हाँ पैसा फरिया लेबै डेली डेली पैसा ले लेलियै आ डेली डेली हमरा दौड़बै छियै अपन घर पर ओना के तोरा कहलियौ ओना के कथी जे ओना के पैसा हम लेने छौ हमरा पुतोह के कनी कल तक पहुंचा दे ओकरा हम खाली नौकर हम छी झाड़ि देबै आँय बाप के नौकर छी जे बाप के तो- जे कर्जा तो खेने छी। भतार के नौकर आँय, भऽ जो, हम बाप भतार के के भऽ नौकर जो। नहि रहबै तऽ केकर भैया नौकर? कटनी, अपना आब तोरा भैया हम कटनी। दै छौ। बुझलियै आब तोरा हम- पकड़ के माँ न घुरै छै फिर न घुरै छै पुतोह के खौकी के भैडाही के सही डाही तने बेटवा अपना खाइ साइड ने सही डाही तने भैया डाही तने बाप कर हगनी भागल घुरै छै कोनो बाप काम के नहि मुँह में पैसा झाड़ा दए फिर देलकै, दौ। पुतोह के तोरा पीछू भागल से के घुरै मुँह छै में हम झाड़ा फिर दौ भिख मंगा के जनमल सरफ भैया साबुन नहि कटनी लए के दै छै तहिने पुतोह के गे। देह गनाइया नहि ओकरो दै देह छै। भपकै छै तूहे देखै छी नहि जाइ छै आज जे मिला देली जाइ छै दूगो लोग के कहै लए दूगो आ लोग तकर हमरा बाद की कर देतै बाप रे अहाँके मुँहमे बाप थूक दए केहन देतै, बुझलियै केहन जे छै